जे नून रोटी जे एकर टाइटल छै ओहि संबंध में लोग अखनो मिसकंसेप्शन में छथिन जे हम नून रोटी मतलब एगो गरीबी के चीज बनेलियै, लेकिन एगो मिस्ट्री छै, एकर टाइटल नून रोटी किया छै, फर्स्ट एपिसोड के 10वां मिनट में रिवील हेतै। ताहि दुआरे ले बहुत लोग हमरा कमेंट आबैत रहैया जे एना किया, ई नाम किया दऽ देलियै, लेकिन एहि दुआरे ले हम दर्शक के ई मैसेज देबऽ जाइ छी जे अहाँ सब धैर्य राखू, होल्ड करियौ, साँस के थामि के राखू, ई नून रोटी किया नाम छै एकर से अहाँके पता चलत। बाद बाकी अहाँ सब दिवाकर जी, आइ अपना सब जे डिजिटल दलान पर बैसल छी, एकर मुख्य वजह दर्शक के एक बेर बता दियन, चूंकि बहुत जल्द अपना सबके मैथिली भाषा में पहिल बेर वेब सीरीज आबि रहल अछि। ई बहुत ही सुखद समाचार अछि और मिथिला के एंटरटेनमेंट फील्ड के लेल एकटा ई मील के पत्थर साबित हैत, जे हमरा लागि रहल अछि। चाचा जी, हमसब अपन बिजनेस प्लान कऽ रहल छी। दूर, अहाँ सब बेकार के बात करै छी, एहिठाम कोनो बिजनेस नहि हैत। बस सरकारी नौकरी कोनो गाछ पर लटकल आम छै जे तोड़बै और खा लेबै। You must go back to your own place and start a revolution there. ई ग्लोब देख रहल छी अहाँ, एहिमे हम कत्ता शुभंकरपुर के गाछी तकबै। It's enough. I'm done. I'm leaving this job now. नून रोटी। नमस्कार, न्यूज 18 बिहार झारखंड के डिजिटल प्लेटफॉर्म यानी कि मिथिला जंक्शन पर आप सभी का बहुत बहुत स्वागत। मैं हूं आपके साथ कल्याण झा और आज ये खास दिन और खास समय भी है। खास इस वजह से क्योंकि हम कुछ खास विषय को लेकर के आए हैं और जो हमारे साथ मेहमान हैं वो भी बेहद ही खास हैं। इससे पहले मिथिला जंक्शन के डिजिटल दलान पर ये फेस आ चुके हैं, लेकिन एक बार फिर से नए प्रोजेक्ट के साथ, नए जोश और उत्साह के साथ एक बार फिर से हम लोग इस दलान पे बैठे हैं, यानी कि मिथिला जंक्शन के दलान पर। और इस दलान पर आज हम आप लोगों को गिफ्ट भी देने वाले हैं और गिफ्ट ये ऐसा कि आप सुन करके देख करके बहुत ही खुश हो जाएंगे। ये एक सुखद और बेहद ही अच्छी खबर हम आप लोगों को लेकर के आए हैं। हमारे साथ आज वो नोन चेहरे हैं, विकास झा जी हैं, रोशनी जी हैं, जो कि आप लोग अलर बलर में देखते होंगे या मधुर मैथिली पे पेज पर में उनसे आप लोग परिचित हैं। और हमारे साथ दिवाकर कुमार झा जी हैं, जो कि एक्टर हैं, बहुत सारे वेब सीरीज में वो काम कर चुके हैं। बहुत बहुत स्वागत। तो शुरुआत करते हैं और विकास जी बहुत बहुत स्वागत, दिवाकर जी आपका भी बहुत बहुत स्वागत बिहार झारखंड के डिजिटल प्लेटफॉर्म पर। बहुत बहुत धन्यवाद जी। दिवाकर जी, आइ अपना सब जे डिजिटल दलान पर बैसल छी, एकर मुख्य वजह दर्शक के एक बेर बता दियन, चूंकि बहुत जल्द अपना सबके मैथिली भाषा में पहिल बेर वेब सीरीज आबि रहल अछि। ई बहुत ही सुखद समाचार अछि और मिथिला के एंटरटेनमेंट फील्ड के लेल एकटा ई मील के पत्थर साबित हैत, जे हमरा लागि रहल अछि। और जे एखन तक के जे टीजर रिलीज भेल है, तकरा देखला के बाद जे तरह के प्रतिक्रिया सामने आबि रहल यऽ सोशल मीडिया के जरिए या फिर फोन कॉल के जरिए से, ओहिसँ लागि रहल यऽ कि जे एकटा नव क्रांति देखबाक भेट सकैया। विकास जी, चूंकि पहिलुक प्रकाश अहीं डालियौ जे चूंकि ई वेब सीरीज केना एकर कॉन्सेप्ट तैयार भेलै और एकरा केना आनल गेलै। सबसे पहले तो सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, कल्याण अहाँ के और अहाँ के पूरा के पीछे जते बैकअप टेक्निकल टीम अछि और अपन दर्शक सबके प्रणाम रोशनी जी के तरफ से, पूरा मधुर मैथिली टीम और नून रोटी टीम के तरफ से। पहिल क्वेश्चन जे अहाँ के आयल हन जे केना ई आइडिया एलै, तऽ फिल्म मेकिंग फील्ड में हम करीब 2009 से सक्रिय छी और 2009 से पहले तो हम हिंदी में रहूँ, मुंबई में जाकर स्टार्ट भेल हमर हिंदी फिल्म बैकग्राउंड से, बट 2011 आबैत आबैत 2 साल के अंदर हम अपन रीजनल लैंग्वेज में स्विच कऽ गेल रही। ओहिके बाद से अखन तक के जर्नी काफी लॉन्ग छै, उ डिटेल नहि। अखन फिलहाल ई जे सीरीज के जे कॉन्सेप्ट आइडिया केना आयल से चीज रहे, कियाकि हर स्टेट में बेरोजगारी के समस्या छै, सिर्फ बिहार और उत्तर बिहार या मिथिले के बात नहीं छै कि भारत के, जेनाकि हमर सबके सीरीज में एकटा डायलॉगो छै, दिवाकर कहै छथिन जे बेरोजगारी पूरा देश के समस्या छै। बेरोजगारी एहि देश के सबसे पैघ समस्या छै। पूरा मिथिला बेरोजगारी के आग में जरि रहल अछि। एहि पर में हमरा माइंड में हमेशा हिट कर रहल छलै, हैमरिंग कर रहल छलै जे हम किछु एहि तरहक चीज बनाबी और बहुत दिन से, लेकिन जहन अब आफ्टर लॉकडाउन जहन डिजिटल प्लेटफॉर्म सब ग्रो करऽ लगलै, सबके अपन यूट्यूब क्लिक करऽ लगलै और हमहूँ सब कनी मेहनत केलियै तऽ हमरो सबके प्लेटफॉर्म कनी बनलै, तखन हमरा ई हिम्मत आयल जे भाई, तऽ तखन फेर हमसब सोचलियै जे आब किया नहि हमरा सबके एकटा अपने प्लेटफॉर्म लए, अपने चैनल लए एकटा कनी सीरियस कंटेंट, ठीक छै कॉमेडी तऽ बनि रहल छलै, अलग अलग भए रहल छलै, और ओकर दर्शको सबके एगो लाइट फैमिली ओरिएंटेड कॉमेडी रहे, लेकिन हमरा रहे जे यूथ बेस्ड कंटेंट हमरा बनावे के है जाहिमे हम इशू के प्रेजेंट करिए हम। तऽ तहन हमरा जे छै से ई आइडिया आयल दिमाग में जे हम एकटा वेब सीरीज बनाबी यूथ के employment and migration and startup business सब करे के बेस लऽ के एकटा सीरीज बनाबी। रोशनी जी, चूंकि अपना सबमे कहल जाइ छै कि जखन पति कनि बृहद सोचऽ लागे तऽ पत्नी के जे छै से सोचऽ पर मजबूर होबऽ पड़ै छै। एहि प्रोजेक्ट पर मे चूंकि अहाँ जे तरह के प्रोजेक्ट बनबै छलहुँ पहिले, एकर बाद धीरे धीरे एते पैघ विशाल प्रोजेक्ट लऽ के एनाइ, एहिमे कतौ लागल जे नहि हमर पति जे छथि से बहुत विशाल काज कऽ रहल छथि, ई केना संभव हो सकैत? क्योंकि मैथिली में अपना सबके जे एंटरटेनमेंट के फील्ड छै ओ बहुत ही संकीर्ण छै एखन तक, फिलहाल तक जतेक भी मूवी एलै हँ ताहिके ओहन बहुत बड़ा ब्लॉकबस्टर सस्ता जिंदगी महग सिंदूर के बाद जे छै से एहन कोनो जुबान पर जे छै से नहि छै। हाल में आयल छलै मिथिला सिनेमा बहुत पैघ बैनर पर मे, लेकिन ओहि तरहक जे छै रिस्पॉन्स नहि भेटलै। तऽ जखन ई चीज बात विचार भऽ रहल छल अहाँ सबके दुनू आदमी के बीच मे, तऽ अहाँके केना भेल जे नहि वाकई मे जे मिथिला मे जे छै से एहि तरहक प्रोजेक्ट के लेल सोच के लेल केना एकरा मूर्त रूप देल जेतै? अहाँ कि हुनका रोकलियनि या फिर मोटिवेट केलियनि? नहि, एकटा स्टेज एलै जतऽ हम एहि लए नहि रोकलियै जे हिनकासँ नहि भऽ पेतै, लेकिन बहुत एहन रीजन छलैया। एक तऽ टीम हमरा सब लग चूँकि बहुत मिनिमम टीम छै, तैं हमसब अलर बलर बना रहल छलियै। ई एगो रहे जे जन सहयोग से बनऽ वाला एते बड़का चीज तऽ ठीक छै, अखन लोग एक्साइटेड में दऽ रहल छथिन, तऽ ओहिमे हमरा होइ छलै जे पता नहि आगाँ जाकऽ लोक सब कहीं विमुख नहि भऽ जेथिन या ई चीज रुकि नहि जाय, कियाकि कोनो भी चीज बीच में रुकि गेनाइ ने, जनता जे भी कहे अपना आपके बहुत ज्यादा झकझोरि दै छै। और ई सब लाइफ के ओहि फेज में छथिन जतऽ भी कोनो कार्य के आधा छोड़ि देनाइ पर ओ मेंटली बहुत ज्यादा डिस्टर्ब करै छै। हमरा बस एहि चीज के डर रहै जे ई काज कतौ रुकै नहि, तऽ ओहि लए कखनो काल हमरा सबमे विवाद भऽ जाइ छलैया जे हर दिन एकटा डर रहै छलैया मोन में जे आइ के दिन केना बीततै, लेकिन बहुत नीक से भऽ गेलै सब चीज। बहुत मतलब कहै छी जे कलेजा पर पत्थर राखि के जे छै से एकरा चूंकि अहाँ सब बनेलहुँ हँ, एकर रिस्पॉन्स जे देख रहल छी ओ बेहतर देख रहल छी। दिवाकर जी हमरा चूंकि एहि नून रोटी में जे छै से लीड डायरेक्टर के रूप में काज कऽ रहल छथि। दिवाकर जी, चूंकि अहाँ बहुत सारा हिंदी वेब सीरीज में काज केलहुँ हँ, एकर अनुभव केहन रहल और विकास जी के डायरेक्शन में, रोशनी जी के डायरेक्शन में केहन लागल काज कऽ कऽ? देखियौ, शुरुआत में 5-7 दिन, लगभग 10 दिन हमरा लागि गेल बुझै में जे काज में फर्क होइ छै। एकटा काज होइ छै स्पॉन्सर्ड काज, जकरा बड़का बड़का फाइनेंसर रहै छथिन ओहिके पाछू, पैघ बजट के होइ छै काज, ओहिमे टेंशन वाला बात नहि होइ छै। ओहिमे हर चीज के लेल एकेटा उपाय होइ छै, पाइ पैसा छै, फटाक से ई आबि जेतै, फटाक से ओ आबि जेतै, आर्टिस्ट के दिक्कत नहि हेतै, सबके पेमेंट के दिक्कत नहि हेतै, लोकेशन के कोनो झंझट नहि हेतै। तऽ चूंकि हम 3टा लगातार काज कऽ लेने छलियै एहन, तऽ 4म काज हमरा रीजनल लैंग्वेज में करे के बड़ इच्छा छलै। हम ऑडिशन पठेने छलियनि भाईजी के, कोनो और कैरेक्टर रहै, लेकिन हमरा एकटा कैरेक्टर भेटल। काज शुरू भेलै, जे एक्सपेक्टेशन छलै ओ बिल्कुल ओहन नहि छलै, लेकिन जेनाही काज के 5-7 दिन बितलै हम बुझि गेलियै जे किछु अलग बात चलि रहल छै। तखन पता चलल जे क्राउड फंडिंग लोक कऽ रहल छथिन आ ओते बेसी नहि आबि रहल छै क्राउड फंडिंग कते, कियाकि अहाँ बुझि जेबै जे एखन फिलहाल जे ट्रेलर रिलीज भेलै हन ओकर रीच जते जायके चाही, मैथिल भाषी जनता जते छथिन ओहि हिसाब से कते कम गेलै हन, यानी कि लोक के एखन बुझले नहि छै जे नीक काज शुरू भऽ चुकल छै मिथिलांचल में, तऽ ओ चीज आबि नहि रहल छै लोक के वॉल पर एखन। लेकिन धीरे धीरे नून रोटी एहन एकटा काज शुरू भेलै हन, एकटा काज निकलि के एलै हन जे हमर दोस्त सब छै जिनका हम चिन्है छियै या जे हमरा नहियो चिन्है छलाह, आब एहिसँ चिन्हऽ लागला हन। हाँ, आब एहिसँ चिन्हऽ लागला हन। 10 दिन बाद हम बुझि गेलियै जे नहि, काम मे एकटा एक्टर के पहचान जे होइ छै ओ डायरेक्टर कर होइ छै। जहन डायरेक्टर माजल कलाकार हुए, माजल आदमी हुए, तऽ वाकई में ओ कतौ से भी जे छै से एक्टर के हिट करवा सकैया। विकास झा ओहिमे से छथि। विकास जी, चूंकि अहाँ जखन प्लॉट तैयार करै छलहुँ, जखन स्क्रिप्टिंग केलहुँ, तकर बाद मेन समस्या आबै छै कि जे कलाकार के, चूंकि जहन सीरीज बनबै छै तऽ बहुत सारा कलाकार के जरूरत होइ छै, छोट से पैघ तक के, एकरा केना ड्राफ्टिंग केलहुँ अहाँ और केना चूज केलियै जे मिथिला क्षेत्र के मिथिला लैंग्वेज में काज करे वाला जे कलाकार छथि, चूंकि पैघ पैघ कलाकार छथि, अहाँ एहन कलाकार सबके उठेलहुँ जे काजो करै छथि और जे पहिलुक बेर सेहो काज कऽ रहल छथि, तऽ ई केना ड्राफ्टिंग केलहुँ? ई एकटा सही में बहुत बड़का चुनौती रहे, कियाकि स्क्रीन प्ले कंप्लीट भेला के बाद सबसे टफ काज ओतऽ रहे टीम बनेनाइ। टीम दू तरह से, एकटा तऽ आर्टिस्ट के टीम, ओहिके बाद हमरा सपोर्ट बैकअप में प्रोडक्शन के टीम और अपन डायरेक्शन के टीम, जे पूरा एते, कियाकि एहिमे अहाँके अप्रत्याशित रूप से 90 से बेसी एक्टर्स छै, जकर एको लाइन कोनो भी डायलॉग छै। मेन प्राइम आर्क तऽ अहाँके जे छै से 4 गो फ्रेंड और ओकर फैमिली सेटअप छै, लेकिन एको शब्द बाजि रहल छै तऽ किछु भी अगर बाजि रहल छै तऽ ओहन एक्टर्स 90 टा से ज्यादा छै। तऽ आब एते बड़का ह्यूज कास्टिंग केना हेतै? तऽ एहि लए हमरा सबके जे छै से दरभंगा मे 2टा थिएटर ग्रुप बहुत सक्रिय अछि और बहुत नीक काज कऽ रहल छथि। एहिमे पहिले हम शिवम झा सांडिल्य अछि, हुनका से सम्पर्क केलहुँ, रिबल थिएटर ग्रुप चलाबै छथि, बहुत बढ़िया काज ओहो सब कऽ रहल छथि अपना आप में, और शिवम अपना आप में बहुत नीक आर्टिस्टो छथि। तऽ हुनका कहलियनि तऽ ओ कहलथि जे भैया हम तऽ एक्टिंग नहि करब, लेकिन हम सबटा कास्ट लाइन अहाँके रेडी करबायब। ओहिके बाद फेर निखिल मिश्रा एलथि, ओ स्पॉटलाइट थिएटर से छथि, मतलब सब एके छथि लेकिन कहै लए एगो अलग अलग नाम छै। ओ कहलथि जे भैया हम लाउ असिस्ट में असिस्टेंट में आबै छी और अहाँके हम जे छै से कास्टिंग के जिम्मेवारी लै छी। तऽ सब गोटे एक दोसर से कोऑर्डिनेट कऽ कऽ जे ओकरा ऑप्शन नजर आबे निखिल के ओ हमरा बता दिए, हमरा नहि कतौ भेटत तऽ शिवम के कहिए। इवन दिवाकरो रहै छलथि हन, दिवाकर कए गो कास्ट सजेस्ट केलथि जे भाईजी ई रोल लए हिनका लऽ लिअ। तऽ सब गोटे मिल कऽ हमसब जे छै से ओकरा ई नहि समझलियै जे कोनो एकटा आदमी के काज छै, ओ जानौथ कतौ से खोजि कऽ आनौथ, ओहिसँ नहि मतलब छै। अपन कास्ट हिनकर जहन भऽ गेलनि हिनका, जबकि पतो नहि रहनि जे हम लीड रोल करे वाला छी, तब दोसर रोल लए आयल छलथि। हमही कहलियै जे तहन अहीं करू, और कियाकि हमरा कोनो तेहन और प्री नोशन नहि रहै जे नहि हमरा कोनो बहुत ज्यादा नोन फेस लैके है, और बल्कि हिनकर कास्ट भेला के बाद ही अपना बारे में बतेलथि जे हम इहो सीरीज केने छी। हम दिवाकर के जानैत रहियै, 10 साल पहिले से जानैत रहियै, लेकिन बहुत क्लोज टच में नहीं रहियै। तऽ हिनकर हम जे नोटिस हिंदी वाला काज सब बाद में बुझलियै जे अच्छा इहो काज सब केने छथिन, तहन और हमरा नीक लागल जे चलू एगो एक्सपीरियंस नजर हाथ हमरा सब साथे जुड़लथि। प्लस सब कास्टिंग के एना एना सबसे बेसी कास्टिंग में मुश्किल हमरा सबके होय कतऽ कि लेडीज रोल जे होय ओहिमे बहुत दिक्कत होय, कियाकि मिथिला मैथिली में अखनो अहाँके महिला अभिनेत्री सबके दिक्कत छै। लड़की सब चलियो चलू मैनेज भऽ जाइ छथिन, लेकिन एगो मिडिल एज महिला जे होइ छै या फिर अगर कोनो बूढ़ बुजुर्ग ताकि लिअ तहन तऽ बहुत समस्या भऽ जाइ छै। तऽ ओहो में दिवाकर ऑल इंडिया रेडियो में रंजू दीदी छथिन, हुनकर नाम सजेस्ट केलथि, और फिर बहुत तरह के एना एना के हमसब सबके मिल कऽ निखिल, ओहिके बाद सागर जी छथि, सागर सिंह जी, ओहो बहुत जे छै से सजेस्ट केलथि। ओहिके बाद सब गोटे एना ही साँझ के बैठिए शूटिंग होय, मतलब हमर सबके एहन नहि रहै जे शूटिंग शुरू होय से पहिले पूरा कास्ट रेडी भऽ गेलै, मेन कास्ट रेडी भेलै, ठीक छै आइ 4 गो सीन आइ कऽ लै छी, आब काल्हि जे सीन करे के छै ओकर कास्ट चाहिए नहि। अभी जे भी बतेलहुँ हँ, ओ जे नया जे डायरेक्टर छथि, बनऽ चाहै छथि, जिनका इच्छा छनि कि हम एहि फिल्ममे आबी काज करी, हुनका लेल पाकय मे अहाँ एकटा रास्ता प्रशस्त कऽ देलियनि हँ। हुनका लागि रहल छनि कि जे नहि आब काज भऽ सकै छै, ई एकटा पैघ काज यऽ। विकास जी, हमर सवाल एकटा ई छल कि जे जखन कोनो दर्शक फिल्म हॉल मे जाइ छै या ओकरा हाथ मे मोबाइल रहै छै तऽ ओ 3-4 चीज देखऽ चाहै छै। एकटा सब्जेक्ट देखऽ चाहै छै, दोसर ओकरा एंटरटेनमेंट चाही, और लास्ट मे जखन ओ खत्म करै छै, क्लाइमेक्स मे अबै छै, तऽ कहै छै कि जे नहि ठीक छै, एहिमे जे छै ओवरऑल सब किछु छै, ओकरा एंटरटेनमेंट भेट जाइ छै, ओकरा सब्जेक्टो भेट जाइ छै, ओकरा लगै छै कि अपना से जुड़ाव छै। आइ तक जतेक भी सीरीज आयल है, चाहे ओ हॉलीवुड के या बॉलीवुड के होय, ताहिमे देखल गेल छै कि जे मतलब ओहिमे सब किछु छै कंटेंट वाइज। यदि रूल रोटी के बात करी हमसब, की कंटेंट वाइज केवल पलायन पर मुख्य विषयो छै या ओहिमे एंटरटेनमेंटो छै, ओहिमे मतलब जे चीज एकटा दर्शक के चाही ओ सब किछु छै? एकर जॉनर कनि डिफरेंट जरूर छै, लेकिन ई सिर्फ ओनली समस्या समस्या के बात नहि करै छै। एहिमे बहुत एगो मुख्य किरदार के रूप में अखन हम ओते बेसी रिवील नहि करऽ चाहब, लेकिन कियाकि जे जेना हम ट्रेलर बनेलियै, ओ ट्रेलर सिर्फ स्टोरी के एक लेयर के ट्रेलर छै, एकर दोसर लेयर सेहो छै। ओहिमे बहुत ज्यादा एंटरटेनमेंट छै, कॉमेडी पंचेस छै, और एगो विशेष कैरेक्टर आबै छथिन हर एपिसोड में जे अहाँके एगो एगो कॉमिक रिलीफ क्रिएट करै छथिन वातावरण में, कियाकि वातावरण पूरा टेंशनाइज्ड रहै छै एनी टाइम। दिवाकर सबके जे फ्रेंड छथिन, 4 गो character is always struggling and struggling and struggling for startup and business setup. But बीच बीच में सागर सिंह छथि, हुनकर एगो बहुत रोमांचक कैरेक्टर छनि, ओकरा हम अखन रिवील नहि करब कियाकि स्पॉइलर भऽ जेतै। और सेकेंड ट्रेलर जखन हमर सबके जहन सीरीज बनि कऽ रेडी हेतै, आब एपिसोड रिलीज होबऽ लगतै, तखन हुनकर हम बढ़िया से रिवील करबै। इहो ट्रेलर में विकास जी या रोशनी जी के जे देखलहुँ हँ मधुर मैथिली पर मे या अलर बलर में जे देखलहुँ हँ, ओ फुल पैकेज रहै छलै, अपन घरक से कनेक्ट बुझाइ छलै ओ सब्जेक्ट। यानी नून रोटी भी वएह चीज छै जेकि दर्शक के ई बतबै मे कोनो संकोच नहि छै कि जखन अहाँ एकर ई सीरीज के देखब तऽ ओ चीज अहाँके अपन लागत, अपन कनेक्शन लागत ओहिमे, और ओ हर चीज भेटत। बिल्कुल हाँ, लेकिन कनी डिफरेंट ट्रीटमेंट छै। अलर बलर के फुल्ली कॉमेडी पर में हम सब आधारित करने रहियै, लेकिन अलर बलर सन माहौल और पंच इहो में अहाँ के देखे में लागत। प्लस अहाँ के अपन पूरा लोकेशन, अपन क्षेत्र के लोकेशन छै, कोनो एको गो आर्टिफिशियल लोकेशन चाहिए नहीं, सबटा रियल लोकेशन पर में अहाँ ओ जगह के स्पॉट कऽ सकै छियै जे हाँ ई हमर जगह अछि, हमर एम्बियंस अछि, हमर सराउंडिंग अछि। तऽ इहो एगो कनेक्टिविटी बनाबै छै। और जे एगो एंटरटेनमेंट पैकेज होइ छै ओहि हिसाब से हम कनि ई जरूर कहऽ चाहब जे म्यूजिक के अभाव छै, कियाकि हमरा सबके पास बजट के अभाव छै, संगीत पक्ष हमर सबके एहिमे कमजोर अछि। हालांकि प्रयास भऽ रहल छै जाहिमे एक दूगो गीत ऐड होइ, बट स्टिल ये होल्ड पर मे छै एखन। प्लस बहुत ज्यादा एक्शन सीन्स नहि छै, बहुत बेसिक बेसिक में जेना सब पंचायत या एस्पिरेंट्स टीवीएफ पर बनलै, एगो स्ट्रॉन्ग कंटेंट रहे, एगो कन्विंसिंग मैसेज रहे ओहिमे जे अहाँके मोटिवेट करै छलै। तऽ एहि तरह के कंटेंट पैकेजिंग छै एंड फैमिली के बहुत नीक लगबाक चाही, विशेष कऽ हमर टारगेट यूथ अछि। यानी कि हम सब एहि डिजिटल माध्यम से न्यूज 18 के प्लेटफॉर्म से ई कहि सकै छियै कि नून रोटी जे छै से एकटा फुल पैकेज यऽ, निश्चित तौर पर अहाँ सबके देखबाक चाही। जैसे तरह से ट्रेलर हमसब देखलहुँ हँ, एहिमे लागि रहल यऽ कि कोनो एहन चीज नहि राखि रहल छै। चूँकि अमूमन कहल जाइ छै कि मिथिला मे बहुत ज्यादा समस्या के लऽ कऽ अधिकतर मूवी बनै छै, ओहिमे अपन जे छै से दहेज प्रथा या फल्लाँ चिल्लाँ जे होइ छै जे एकदम कनेक्टिंग रहल ओ समस्या लऽ कऽ उठायल गेल, लेकिन एकटा नव सब्जेक्ट लऽ कऽ अहाँ एलहुँ हँ तऽ दर्शक के मतलब कि जे ओ सब किछु भेटतनि जे कि एकटा सीरीज मे भेटै छै। जखन ओ आधा घंटा या 1.5 घंटा के जे भी बनल रहै, 2 घंटा के जे सीरीज बनतै या ओकर पार्ट 2 बनतै या 3 बनतै, तऽ ओहिमे हुनका पूरा सस्पेंस हेतनि, ओहिमे हुनका सब्जेक्ट भेटतनि, ओहिमे हुनका एंटरटेनमेंट भेटतनि, ओहिमे हुनका सब किछु भेट सकैत छनि। दिवाकर जी, एकटा सवाल अहाँ से और छल कि चूंकि अधिकतर एक्टर जे छै, हम एहिसँ पहिले पंकज झा या बहुत सारा एक्टर जे छथि अपन बिहार मे काज करै छथि, हुनका पुछने छलियनि कि जे मैथिली सिनेमा मे अहाँ सबके तरफ झुकाव किया नहि छै, तऽ हुनकर सबके एकटा समस्या छलनि जे वाकई मे दर्शक जाहि तरह से एकटा रिस्पॉन्स देखबै छै जे अन्य स्टेट मे देखबै छै, जेना पंजाब मे भऽ गेल, जेनाकि उत्तराखंड मे भऽ गेल, जेनाकि गुजरात मे भऽ गेल, हर मूवी मे महाराष्ट्र मे भऽ गेल, जे ओ अपन फिल्म, अपन भाषा, अपन संस्कृति के लऽ कऽ एंटरटेनमेंट बीट मे खास तौर पर ओकर उत्साह ज्यादा रहै छै। लेकिन मिथिला मे चूंकि एकटा रहै छै कि जे ठीक छै मैथिली भाषा मे हेबाक चाही, मैथिली भाषा मे फिल्म बनबाक चाही, लेकिन ओहि तरह के रिस्पॉन्स नहि भेटै छै। ओ रिस्पॉन्स के लेल जिम्मेदार कतऽ अहाँ मानि रहल छी? चूंकि अहाँ अपहरण मे सेहो काज करै छी, इहो मे काज करू, बीच के डिफरेंस की लागि रहल छै? क्योंकि दर्शक ई जाने के कोशिश करै छै जे वाकई मे कोई चीज चीज देखबाक या मैथिली मे देखबाक पर सेम चीज भेटत हमरा कंटेंट, लेकिन अपन भाषा मे भेटत। हम तऽ इएह बुझै छियै जे फाइनेंसर नहि छथिन मैथिली मे, जे हिसाब किताब के चीज बने के चाही। आ प्रमोशन सबसँ पैघ चीज छियै जे प्रमोट केना हेतै, कियाकि जते पाइ लागै छै बनै मे कोनो चीज, ओहिसँ तिगुना पाइ लागि जाइ छै प्रमोट करै मे ओकरा। तऽ प्रमोशन सबसँ पैघ समस्या सेहो निकलि कऽ आबै छै जे प्रमोट नहि कऽ पाबै छियै। कियाकि एतऽ एखन फिलहाल मानि लियौ जे क्राउड फंडिंग से ई प्रोजेक्ट बनलै हन, आब क्राउड फंडिंग मे कते दिक्कत एलै हन आ एखनो तक दिक्कत चलि रहल छै। प्रमोट कतऽ से करबै, ओ पाइ कतऽ से एतै, ओ बेसी खर्चा जे आब प्रमोशन मे छै से कतऽ से एतै? तऽ तैं लोक लगन पहुँच कहलहुँ ने, ओ वएह वाला बात छै जे ओ जा तक लोक लगन पहुँचतै नहि, लोक बुझतै नहि जे हँ किछु काज भेलै हन। हँ, माउथ पब्लिसिटी भऽ सकै छै, लेकिन सेहो तखन हेतै जखन आसपास के आदमी केओ देखने होय आ नीक चीज लए, जेना एकर भऽ रहल छै नून रोटी के। हम कहब जे अनदेखी आ अपहरण, अपहरण मे तऽ हालांकि हमरा बेसी लोक देखलक, अनदेखी मे बेसी यूथ जे हमरा जैसन के छथि, हमरा दरभंगा के खास कऽ कऽ, ओ सब नहि देखने छै, देखलखिन एखन तक, कियाकि ओकरो जे चर्चा होइ छै ओ तऽ बेसी नहि छलै। लेकिन एम्हरका दिल्ली बम्बई एरिया के बहुत यूथ सब देखलक। ओ यूथ सब नून रोटी देख कऽ हमरा आबि कऽ हाथ मिलेलक। कएटा एहन व्यक्ति जे हमरा कहियो चिन्है नहि छलाह, कहियो बातचीत नहि छलै, ओ सब आबि आबि कऽ कहला जे बहुत नीक टीजर देख कऽ। ट्रेलर मे तऽ हम एतऽ छलहुँ, लेकिन टीजर के टाइम के बात कहै छी, ओ 52 सेकंड के 53 सेकंड के टीजर देख कऽ लोक कहला बहुत नीक, बहुत बढ़िया काज चलि रहल है, कतऽ एतै की हेतै। हमरो दू आदमी कहलथि है कि जे तरह से मैथिली फिल्म मे टेक्निकली साउंड जे नहि रहै छलै ओ चीज देख रहल छी, जे साउंड के लऽ कऽ, जे एक्शन के लऽ कऽ, कैमरा जे सिनेमेटोग्राफी छै ओकरा लऽ कऽ ओहिमे किछु बेहतर बुझा रहल छै कि किछु नया चीज आनि रहल छै। तऽ ओहिके लेल पाछा की सब विकास जी काज केलहुँ? चूँकि मैथिली मे एखन तक जे सिनेमा आयल है ताहिमे जे यूज कयल गेल छै या एक नया चीज देल जेतै। चूंकि आब टेक्नोलॉजी साउंड मूवी आबि रहल छै, सीरीज आबि रहल छै, तऽ ओकरा लगमे तऽ एहन कंटेंट देखबऽ पड़त। यदि हम चीज कोनो चीज बेच रहल छी तऽ ओकर समानांतर बेचऽ पड़त ने, या ओहिसँ बेहतर बेचऽ पड़त। बिल्कुल सही कहलहुँ, कियाकि मात्र भावना से नहि भऽ जाइ छै जे हम मैथिली बना रहल छी इमोशनल भऽ कऽ। अहाँके जे छै से प्रोफेशनल टेक्निकल ग्राउंड पर मे बहुत प्रोफेशनल होबऽ पड़ै छै और हर तरह के टेक्नीशियंस छै मार्केट में। अहाँके जेहन बजट अछि तेहन टेक्निकली, लेकिन अहाँके विजन रहक चाही जे हम परफेक्शन आनी। ताहिमे हमरा सबसँ बेसी हेल्प अपना अपना आप में भऽ जाइए, कियाकि हमरा हम अपना आप पर बहुत वर्क केने छी एज अ टेक्नीशियन। जेनाकि हम एडिटर छी, हम एगो फुल फ्लेजेड एडिटर सेहो छी, लेकिन हम एडिटर के रूप में मार्केट में काम नहि करै छी, लेकिन हम छी तऽ हमरा बुझल अछि जे हमरा केहन शॉट लैके या केना शॉट लैके। ओहिके बाद हम एगो सिनेमेटोग्राफर अपना आप में सेहो छी, हम मार्केट में डायरेक्टर के रूप में काम करै छी, लेकिन हम कोनो भी कैमरा हैंडल हम बढ़िया से कऽ सकै छी। तऽ हमरा कॉस्टो कटिंग भऽ जाइए, कनि हमरा मेहनत फुटवर्क बेसी करऽ पड़ैए, लेकिन हमरा विजन क्लियर रहै और हम आइ के अपडेटेड काज हम सब देख रहल छी, यूथ की देख रहल छै, यूथ केना कतऽ कनेक्ट भऽ रहल छै, ओहि हिसाब से हमरा रिजल्ट दै के। तऽ अपन एगो फेर अपन रिलेशंस छै, कम्युनिकेशन छै। आ मुंबई में जेना साउंड के अहाँ बात करिए तऽ साउंड डिजाइन ले शंकर सिंह भैया छथिन, ओहो मैथिल छथिन, हुनकर एगो पार्टनर रुद्र सेहो छथिन। तऽ रुद्र शंकर ई दुनू मिलकर ई हमरा सबके बहुत सपोर्ट करै छथि। जते साउंड एगो डिजाइन करे के एगो वेब सीरीज के जते कॉस्टिंग छै साउंड डिजाइन के, लेकिन हमरा से जे छै से ओ चार्ज नहि करै छथिन। एहि लए हम बहुत बहुत हृदय से आभारी छियनि शंकर भैया के, जे एहन नहि छै जे हम हुनका देबऽ नहि चाहै छी, लेकिन ओ सिचुएशन एहन बुझि जाइ छथिन जे नहि अखन नहि छै, जखन हेतै तहन ई करत। हमर सबके मास पूरा मिथिला क्षेत्र के जिम्मेदारी छै। चूंकि अहाँ बेहतरीन काज केलहुँ हँ रोशनी जी और विकास जी, चूंकि सोचि रहल छी अहाँ सब जे मिथिला भाषा में किछु हेबाक चाही, एखन तक जे नहि भेल छल ओकरा बारे में सोचनाइयो अपना आप में एकटा जे छै से बेहतरीन काज छै, बेहतरीन सोच छै। लेकिन ओहि सोच के आब जिम्मेदारी के हमरा सबके उठेनाइ जरूरी छै। यदि मिथिला के हमसब कऽ रहल छी कि जे नहि हम सशक्त छी, हमर राज्य अलग हेबाक चाही, हम बहुत समृद्ध छी, तऽ ओहि समृद्धि पाना के आब देखबै के जरूरत छै। चूंकि रूल रोटी तऽ बनि गेलै हँ, जाहि तरह से एकर रिस्पॉन्स भेट रहल छै, जरूरत छै जे एकरा ढोल के जेना बजबै छै ने डंका, कि हर घर तक पहुंच जेबाक चाही, हर मोबाइल पर मे एकर जे छै से रिस्पॉन्स बेहतर भेटबाक चाही। एखन तक जे रिस्पॉन्स भेटल है ओहिमे तऽ हमरा लगैए कि ठीक छै, और ज्यादा बेहतर हेबाक चाही और बेहतर होते। और रोशनी जी के और सवाल छै कि जे कोनो चीज जे अपना घर में बनै छै तऽ ओकर सबसँ पहिले जे ओकर जे अबै छै केहन हेबाक चाही, तऽ ओ महिला महिला सब ज्यादा बेहतरीन ढंग से कऽ सकै छै। अहाँ तक जे एखन तक जे चीज देखलहुँ हँ या काज केलहुँ हँ, ओहिमे केहन लागि रहल यऽ? हमरा एखन तक ई हम ई नहि कहब जे हमसब बहुत नीक या बहुत उत्कृष्ट चीज बना देलियै या एहिसँ नीक भए नहि सकैया, एहन चीज हम आइ तक नहि मानबै आओर नहि मानि रहल छियै। अखनो हमसब मानै छियै जे नहि नहि ई तऽ, कियाकि हमरा बुझल है पर्सनली ने जे हमसब केना ओ ये टीरीज सॉरी टीजर जे बनलै या ई प्रोमो ट्रेलर जे बनलै, ई सब केना बनलै ओ हमरा सामने छै, तऽ हमरा बुझल है जे हमसब केना बनेलियै ई। और बहुत बेहतर, बेहतर के कोनो अंत नहि छै, लेकिन हँ ई जे बनलै है ट्रेलर ई और बेहतर हमसब कऽ सकै छलियै। चूँकि पिछुलको जे हमसब कऽ रहल छी अलर बलर या कवि कल्पना या नमो नारायण, जे भी हमसब कखनो भी अगर बैस कऽ देखै छियै तऽ हमरा सबके लागैया नहि एहिसँ बेटर कऽ सकै छलियै। हँ एगो उदाहरण हमसब जरूर छोड़ि सकै छियै यूथ लए जे एहि तरह के होबाक चाही। फिल्म मीन्स what, हमसब फिल्म मीन्स देखलियै बॉलीवुड, बॉलीवुड से हमसब सिनेमा चिन्हलियै जे सिनेमा एहन होबक चाही। तऽ हमर सबके कहूँ ने कहूँ प्रयास रहैया, हमर की हिनकर बहुत प्रयास रहै छनि जे कम से कम हम ओहि तरह के टच या फील कम मैथिली में दिए, कियाकि मैथिली में ओ चीज नहीं छै। तऽ ई सेंस मैथिली सिनेमा में भेनाइ जरूरी छै। और जेना दिवाकर कहलखिन हेँ जे प्रमोशन, ऑब्वियसली प्रमोशन सबसे ज्यादा जरूरी छै। चूँकि जेना प्रमोशन के लेल कहलक हँ, तऽ जे एक्टर डायरेक्टर और प्रोड्यूसर के जिम्मेदारी रहै छै उससे ज्यादा जे एक्टर काम केने रहै छथि हुनकर ज्यादा रिस्पॉन्स रहै छै। तऽ यदि लोक तक पहुँचे बहुत से बहुत ज्यादा, भले ही मीडिया लाइन के थ्रू से पहुँच रहल छै, तऽ एहिके लेवल पर मे की काज कऽ रहल छी अहाँ सब कि हर दलान तक पहुँचे ओ चीज कि वाकई में मैथिली में एकटा नीक चीज बनले है, एकटा सीरीज बनले है जे देखला पर अहाँके लागत कि जे नहि वाकई में एकर समस्या के निदान एहि तरह से भऽ सकै छै, एहि फिल्म से अहाँ सीख सकै छी, एहि तरह से अहाँ सब्जेक्ट लऽ सकै छी। तऽ एहिके लेल ओहि दलान तक, ओहि छोर तक जेबाक लेल अहाँ सबके की प्लान छै? पहिले हमर सबके प्लान जे आगे छै से तऽ छैहे, लेकिन अखनो हम एगो एक्सपेरिमेंट केलहुँ हन। पहिले होइ की छै जे जे भी कंटेंट क्रिएटर अपन कंटेंट बनाबै छै तऽ ओकरा अपन प्लेटफॉर्म पर रिजर्व राखऽ चाहै छै, जे नहि हमरे चैनल पर रहत, हमरे पेज पर रहत। लेकिन ट्रेलर रिलीज भेला के जस्ट 4 दिन बाद हम ई घोषणा केलियै जे ई ट्रेलर के अहाँ सब कतौ भी अपलोड कऽ सकै छी, पूरा फ्री छै, अहाँके कोनो हम कॉपीराइट क्लेम नहि करब, ताकि ई बेसी से बेसी लोग तक पहुंचे। हमर ई पर्पस, ओहिमे हम क्लियर मेंशन केलियै जे ई पर्पस नहि है जे मधुर मैथिली के बहुत सब्सक्राइबर भऽ जाय। उ तऽ बाय डिफॉल्ट अपन लोग देखते तऽ चैनल पर में पहुंचते तऽ उ हेबे करते, या कोनो एहिसँ कोनो मोनेटरी अर्निंग के स्कोप फिलहाल ट्रेलर लेवल पर में नहि रहे। तऽ ई छै जे हम एगो मास अपील कऽ देलियै, तऽ एकरा हम देखलियै जे अलग अलग प्लेटफॉर्म पर में सही में ई अपलोड होबऽ लगलै और किछु क्लिप सब छोट छोट, जेना ट्रेलर 2 मिनट 50 सेकंड के छै, तऽ एकर हम छोट छोट क्लिप सेहो बनेलियै, 30 सेकंड के, 10 सेकंड के, 15 सेकंड के। ओहिमे एकटा क्लिप अखन वायरल भऽ गेल छै। तऽ ई हमर एक्सपेरिमेंट रहे जे कोनो भी ट्रेलर में 2-2.5 मिनट में एगो जे हम कहानी कहलियै, ओहिमे कोन चीज भऽ सके ऑडियंस के बेसी या यूथ के बेसी कनेक्ट कऽ गेलै, ओकरा ओ अपने आगे लऽ कऽ चलि जेतै। एकटा तऽ हमर ई प्रोसेस रहे। दोसर, कनि हम उदासीन जरूर छी जे जेना अहाँ सब ठीक छै, एगो न्यूज 18 बिहार झारखंड एगो पैघ प्लेटफॉर्म छै और बहुत रिस्पेक्टफुल न्यूज वर्ल्ड में छै, लेकिन स्थानीय स्तर पर में छोट छोट पॉकेट में सेहो जर्नलिज्म चलि रहल छै मैथिली में, तऽ ओतऽ से हमरा सबके बेसी रिस्पॉन्स नहि भेट रहल है। ओ सब आगे नहि आबि रहल छथि जे एकरा क्रिएटर सब और कंटेंट बना कऽ केना क्रिएट करथिन। अखन हाल में देहाती टॉक्स बेगूसराय में लड़का सब किछु बढ़िया मैथिली में करैया, तऽ ओ सब एहि अलग से डेडिकेटेड एगो वीडियो बना देलकै ट्रेलर के प्रमोट करे लए। तऽ एहि सब तरहक स्टेप्स छै। आगे जे अपकमिंग छै, ओहिमे हमरा एगो प्लान अछि जे हर डिस्ट्रिक्ट में जहां जहां शूट भेलै, करीब आठ गो डिस्ट्रिक्ट में शूट भेलै, तऽ ओतऽ हमसब एगो बढ़िया प्रेस कॉन्फ्रेंस एंड गैदरिंग करिए और प्लस डिजिटल सोशल मीडिया पर में हमरा सबके पास सही में दिवाकर कहलखिन, प्रमोशन करे ला फंड नहि अछि, कियाकि सही में 3 गुना बजट लागै छै। लेकिन जहां तक भऽ संभव भऽ रहल छै, गूगल एड्स के माध्यम से, फेसबुक स्पॉन्सरशिप बूस्ट के माध्यम से हम एकरा पुश करे के कोशिश कर रहल छी, लेकिन ओवरऑल सबटा दर्शक के हाथ में छै और जनता के हाथ में छै, तऽ अब धीरे धीरे ग्रो जी, रिस्पॉन्सिबिलिटी आब अहाँ बना देलियै। अभी हमर सबके जिम्मेदारी छै जे एकरा हिट केना करेबाक छै। विकास जी, चूंकि समय के बाध्यता अछि, ताहि दुआरे अहाँ जे छै से दर्शक के एक बेर अपील कऽ दियौ आ हमरा सबके कहिया ओ फुल फ्लेजेड पूरा सीरीज देखबाक भेटत, ओ डेट के अनाउंसमेंट कहिया छै और ओकर मुहूर्त कहिया छै, जे हमरा सबके मोबाइल पर या हमरा सबके कोन कोन प्लेटफॉर्म पर रिलीज हैत, एकर बारे में हमरा सबके विस्तृत जानकारी दऽ दियौ। कोन ओटीटी प्लेटफॉर्म पर आबि रहल छै, तऽ हमरा सब समझ ली और ओकरा पहिलुक पहिलुक दिन ओकरा हिट ब्लॉकबस्टर करी। समय के अभाव सही में बहुत कम छै, तैयो अगर बहुत कम इन अ ब्रीफ लाइन में हम बस इएह मैसेज देबऽ चाहै छी। पहिले तऽ पूरा यूथ्स ऑफ मिथिला या पूरा यूथ्स ऑफ इंडिया के ई चीज लए हमेशा विश्वास कऽ कऽ राखक चाही जे कोनो भी काम मुश्किल जरूर होइ छै, बेहद मुश्किल अहाँके लागत, लेकिन अहाँके ओहि पर बिलीव करबाक छै। अहाँ बिलीव नहि करबै तऽ अहाँ पुश नहि करबै और पुश करैत रहियौ। अहाँके देर लागत और देरी से अहाँ घबराइयो नहि, अहाँ ओकरा करै लए एकदम तत्परता बनेने रहियौ। ई चीज होबक चाही। ई हमर फिल्मो के मोटिव अछि, हमर पर्सनल लाइफ, प्रोफेशनल लाइफो के मोटिव मोटिव अछि। प्लस हम समस्त अपन टीम के बहुत thank you कहऽ चाहै छी। हम सबके नाम नहि लऽ पाबि रहल छी, लेकिन एक एकटा फेस हमरा सामने घुमि रहल छथि जे हम किनका कंधा पर हाथ रखि कहिए जे ई बहुत बिग पिलर छलथि अपना सबके सपोर्ट ला। बट स्टिल ई पूरा प्रोजेक्ट में एखन सिनेमेटोग्राफी में हमरा आनंद बहुत सपोर्ट केने अछि, फेर निखिल छै, फेर एक्टर एक्टिंग में अहाँके बहुत एगो बिग टीम छै एहिमे लागल जे सब तरह से सपोर्ट केलकै हमरा सबके। झंझारपुर से सोहेल अख्तर जी छलथि हन, विलेन के रोल में बहुत नीक केने छथि। प्लस टेक्नीशियन में जे सरकार फिल्म के म्यूजिक कंपोज केने छथिन, से बैकग्राउंड म्यूजिक केलखिन। प्लस शशांक झा छथि, ओ कलर केने छथि। तऽ सब गोटे के हम बहुत धन्यवाद कहऽ चाहै छी। अखनो बहुत आगे काम छै। एपिसोड बनि कऽ हमरा बुझाइ छै कि हम कनि डिले भऽ गेलहुँ हेँ। दिसंबर में रिलीज होनाइ रहै, लेकिन अभी जनवरी लास्ट वीक या फरवरी फर्स्ट वीक में। प्रथम प्रथम प्राथमिकता छै मधुर मैथिली चैनल पर रिलीज होय, लेकिन आइयो हमरा एगो गुड न्यूज भेटल यऽ। एगो बिग ओटीटी प्लेटफॉर्म अहाँके जे छै से जे एस्टेब्लिश छै, अखन हुनकर नाम नहि अनाउंस करब, लेकिन हुनका सबके तरफ से पॉजिटिव भेटल यऽ जे अहाँके अप्रैल में एगो नया ओटीटी अलग से रीजनल लैंग्वेजे लए ओपन कयल जा रहल छै, जाहिमे मैथिली के अलग सेगमेंट राखल गेलै। ओतऽ मे बी हमसब अहाँके ओ बढ़िया रेप्यूटेड इंडिया के अखन पांच गो छह गो जे ओटीटी प्लेटफॉर्म छै, अमेजोन, सोनी लिव, डिज्नी हॉटस्टार, जी5, ओतऽ हमर सबके बहुत संभावना है जे ओतौ आबि सकै छी हमसब। अगर नहि कतौ तऽ मधुर मैथिली तऽ जरूर, कियाकि उद्देश्य एकटा इहो रहै जे मधुर मैथिली के हमसब ग्रो कराबियै, एगो बिग चैनल बनाबियै। सो that कि बहुत सारा कंटेंट हम सब अक्वायर करिए। तऽ अहाँ सबके हम इएह कहऽ चाहब जे अखन फिलहाल ट्रेलर के बेसी से बेसी अहाँ सब प्रमोट करियो, अलग अलग क्षेत्र प्लेटफॉर्म पर पहुंचबियो, एकरा स्प्रेड करियो। आगे एपिसोड के इंतजार अहाँ सब कनि किछु दिन करू, बहुत जल्द हम सब लोग आबि रहल छी और अहाँ सबके देखे ला भेटत ई सुंदर सन वेब सीरीज। हम सब तऽ बना कऽ दऽ देलहुँ प्लेट मे, अहाँ सबके, अहाँ सब जे नहि खेबै तऽ स्वाद केना बुझबै जे तरुआ मे नून कम छलै कि बेसी? तहन बनबै वाला कहै छै किछु और एक्सपेरिमेंट करू, किछु और दियनि। राइट, बनबो, कियाकि हमरा पता है जे हमसब केना केना जोड़ि कऽ, एक एकटा धागा जोड़ि जोड़ि कऽ हमसब केना बनेलियै। अहाँके एकटा छोट एकरा या तऽ अहाँ फनी लऽ लियौ या एगो बहुत भैया भाभी से एक्ट नहि करे वाला छलखिन, ओ सब आर्टिस्ट तागे छलखिन, लेकिन नहि भेटलै तैं एक्ट केलखिन हन, इहो एकटा बात छै। नून रोटी जहिया पोस्टर बनलै, जहिया पोस्टर बनलै तऽ हिनकर रहै जे पता नहि केहन पोस्टर बनलै, तऽ मतलब हम सुतऽ लए चलि गेलियै लास्ट मे इरिटेट भऽ गेलियै, धूर ठीक तऽ छै, बनि तऽ गेलै, आब एते की अहाँ सोचि रहल छियै, एतबो कऽ देलियै तऽ ठीक छै, रहऽ दियौ। फेर हम अचानक 4 बजे उठि कऽ भोर मे आबै छी तऽ हिनका देखै छी नेटफ्लिक्स पर जे ओकर होम पेज जे रहै छै, तऽ ओतऽ जे हर सीरीज के या हर मूवी के जे पोस्टर रहै छै, ओहिमे ई फोन सेट कऽ के देख रहल छथिन, एहि क्वालिटी के हमर बनल यऽ कि नहि बनल यऽ। हम कहि रहल छी या तऽ ई आदमी पागल भऽ गेल छै या हमरा पागल कऽ देत। इहो मतलब ई एकटा क्रेज। डायरेक्टर के सोच होइ छै, ओ अपन क्रिएटिविटी पूरा लगा देबाक चाहै छै और निश्चित तौर पर हमरा विश्वास यऽ कि जे ई जखन हमसब न्यूज देखब तऽ हमरा सबके कतौ नहि लागत जे छै ओहिमे पूर्ण मेहनत नहि छै, एहिमे पूर्ण कलाकारी नहि छै, एहिमे पूर्ण जे छै से ओ इस जे एफर्ट हेबाक चाही ओ नहि छै, ओ हमरा सबके नहि देखल जेतै, एते तऽ विश्वास यऽ। दिवाकर जी अपनी तरफ से अपील कऽ दियौ दर्शक के, तकर बाद न्यूज 18 बिहार झारखंड के तमाम दर्शक जे छथिन आ न्यूज 18 बिहार झारखंड के जे टीम छै, हुनका बहुत बहुत धन्यवाद एहि स्टेज पर आमंत्रित करबाक लेल। आ संगे संग हम यह निवेदन करब जे सब गोटा ट्रेलर देखियौ, ट्रेलर देख के आ टीजर देखियौ, टीजर सेहो रिलीज भऽ चुकल छै आ आब ट्रेलरो भऽ गेल छै, तऽ अपने बुझि जेबै जे काज कते बढ़िया निकलि के आबे वाला छै। आ एक बेर देखबै, ट्रेलर देखबै तऽ हँ, ओहिके बाद फेर सीरीज देखे के जे एकटा मोन होइ छै से अपने लचुचाय लागै छै लोक के जे हँ किछु नीक काज भऽ रहल छै। से पहिले बस हम एकटा चीज ऐड करऽ चाहब जे नून रोटी जे एकर टाइटल छै ओहि संबंध में लोग अखनो मिसकंसेप्शन में छथिन जे हम नून रोटी मतलब एगो गरीबी के चीज बनेलियै, लेकिन एगो मिस्ट्री छै, एकर टाइटल नून रोटी किया छै कि फर्स्ट एपिसोड के 10वां मिनट में रिवील हेतै। ताहि दुआरे ले बहुत लोग हमरा कमेंट आबैत रहैया जे एना किया, ई नाम किया दऽ देलियै, लेकिन एहि दुआरे ले हम दर्शक के ई मैसेज देबऽ चाहै छी जे अहाँ सब धैर्य राखू, होल्ड करियौ, साँस के थामि के राखू, ई नून रोटी किया नाम छै एकर से अहाँके पता चलत। बाद बाकी अहाँ सब एकरा विकास जी, हम सब इंतजार करब जखन जनवरी या फरवरी में जखन लॉन्च हेतै हम सब देखब और फिर या दलान पर में हम सब ओकर बारे में बातचीत करब। जहन फर्स्ट डे फर्स्ट शो जखन ओकरा देखब तहन ओहि पर में चर्चा करब और एकरा जे छै से मिथिला के लेल, मिथिला एंटरटेनमेंट के लेल एकटा पैघ जे छै से एंटरटेनमेंट के लेल एकटा पैघ मील के पत्थर साबित हैत। एहिके लेल हमरा सब जे छै से आब हमर सबके मेहनत छै और दर्शक के मेहनत छै कि जहन अहाँ बना देलियै हँ तऽ हमसब जरूर ओकरा देखी, ओकरा सराही और ओकर जे कमजोरी छै ओकरा अहाँ लगमे बताबी जकरा कि बेहतर कयल जा सकै छै। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब एहि डिजिटल प्लेटफॉर्म मिथिला जंक्शन पर एलहुँ, अपन बात रखलहुँ। बहुत बहुत धन्यवाद विकास जी, रोशनी जी और दिवाकर, शुक्रिया। बहुत बहुत धन्यवाद कल्याण जी।